बता दीजिए, मधुबनी से फेर दिल दहला देबऽ वाला घटना सामने आयल है, जे बसुआरा के में जे बगल में क्रिप्स अस्पताल सेहो छै और ई घर के जे बिल्डिंग देख रहल छी, विजुअल के माध्यम से हम चला रहल छी, जे एहिमे अवैध रूप से रेड लाइट एरिया चलायल जा रहल छै, जे ग्रामीण के आरोप छै। इएह आरोप में आइ ग्रामीण के द्वारा बहुत लड़का लड़की के रूम में देखल गेलै, जाहि क्रम में रूम के गेट जे मेन गेट छै ओहिमे लॉक लगा देल गेलै। 1-1.5 घंटा से एतऽ काफी संख्या में भीड़ देखऽ के मिल रहल है और प्रशासन के सूचित कयल गेलै। प्रशासन भी मौके पर आबि गेल छथिन। और ग्रामीण के की आरोप छै, कहिया से एहन तरह के एतऽ व्यवहार भऽ रहल छै, बात विचार भऽ रहल छै, ग्रामीण सबसँ बात करब और जानकारी लेब। बता दी जे मधुबनी जिला में एहन तरह के अवैध रूप से रेड लाइट एरिया चलेनाइ कतेक बड़का कानूनन अपराध कऽ रहल छै, आ जबकि प्रशासन बगल में एतऽ से मात्र 2 से 2.5 किलोमीटर सदर टाउन थाना छै। जे पब्लिक के भीड़ देख रहल छियै, जे वएह रेड लाइट एरिया के विरोध में एतऽ पब्लिक इकट्ठा भेलखिन हँ। और एतऽ ग्रामीण सब छथिन, विशेष बातचीत करै छी और जानकारी लै छी। की नाम भऽ गेल भैया अहाँके? हमर नाम रामप्रीत मुखिया भऽ गेल। एतऽ एतऽ किया एतेक आदमी इकट्ठा छियै? ई सामने में जे बिल्डिंग देख रहल छियै अपने, ई जहिया से ओपनिंग भेलै तहिया से एहिमे 2 नंबर के काज शुरू भऽ गेलै। एहि बीचमे कनि मनि बात सबके गाँव ग्रामीण सबके मालूम भेलै हन तऽ कोइ नहि बाजै छलै, तऽ एकाएक 2-4 गो लड़का लड़कीके एहिके अंदर एंट्री करैत देखलकै हन। देखलकै हन तऽ सब ग्रामीण मिलके एहिमे ताला मारि देलकै बाहर से। ताहिमे अखन एकटा लड़का एकटा लड़की पकड़ेले हन, एकटा लड़का एकटा लड़की भागि गेलै हन। ई बसवाड़ा के वार्ड नंबर 38 है। आप सामने में देख रहल छै, फ्रिज के दोकान कहि कऽ एहिमे रेड लाइट एरिया चला रहल है। आइ से नहि, वर्षों से चलि रहल है। अहाँ सब थाना से के सूचित केलिए? जी, हमसब थाना के सूचित केला कि एहि हिसाब से कोनो प्रकार के सबूत नहि मिलल छलै, ताहि लऽ कऽ हमसब थाना के सबूत नहि केलियै। अभी अहाँके लड़की सब जे भागि गेलै, कतऽ के छलै या कोनो जान पहचान? अगर कोनो प्रकार के अथी नहि, सूचना नहि, और जे पकड़ायल छै हुनका से पूछि सकै छै कि हुनकर घर पता कतऽ छै। और अहाँ सबके कतेक दिन से एतऽ चलि रहल छै? जब से शुरू भेलै या तब से चलि रहल छै। 3 साल से मिनिमम चलि रहल छै ई धंधा। अहाँ सब ई नहि सोचलियै जे समाज में एतेक बड़का अपराध कऽ रहल छै तऽ कंप्लेन करियै? जी, चोरी चोरी रेस्टोरेंट कहि के एहिमे चलाबै छलै कि एहिमे रहऽ के लेल व्यवस्था है, खाय के व्यवस्था है, सुतऽ के व्यवस्था है। रेस्टोरेंट कहि के ई रूम बुक होइ छलै, लेकिन गलत धंधा चलै है, कनि ककरो नहि मालूम छलै। देख सकते हैं यहाँ पर जो अवैध रूप से जो रेड लाइट एरिया चलाया जा रहा था, जो ग्रामीणों का आरोप है, अभी प्रशासन आ रहे हैं जो पुष्टि करेंगे। हम प्रशासन से भी बात लेंगे और जो पकड़ाए हैं उनसे भी विशेष बातचीत करेंगे, जो ये क्या घटना की सच्चाई है। अभी तक जो थाना प्रभारी है, देर में उनसे भी बातचीत हुआ है, जो वो यहाँ घटनास्थल पर पहुँच रहे हैं, उनसे भी बात करके जानकारी लेंगे जो क्या घटना की सच्चाई है। समाज में इस तरह का क्या संदेश मिलेगा घटना से? क्या संदेश? यहाँ घटना होगा तो बसवाड़ा ही बदनाम होगा और कुछ नहीं। और बगल में कृषि हॉस्पिटल है, बदनाम होगा बसवाड़ा ही बस, और कुछ नहीं चाहते भैया। प्रशासन से क्या गुहार मांग करना चाहते हैं? प्रशासन यही पाई खाता और कुछ नहीं, पैसा लेता है, रिश्वत लेता है और कुछ नहीं करता है। क्या नाम हो गया आपका? मेरा नाम मोहम्मद एजाज हुआ। देख सकते हैं जो जनता में आक्रोश, जो मतलब गाली से बयां कर रहे हैं अपना आक्रोश, जो छोटे छोटे बच्चे के मन में भी आक्रोशित है, जो इस तरह की घटना से समाज को दूषित करने वाला दूषित करने वाला जो धंधा चालू कर दिया गया है। वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा। तब तक हम दूसरे वीडियो में फिर थाना प्रभारी आ रहे हैं, उनसे भी बातचीत करेंगे और जानकारी आप लोगों के बीच साझा करेंगे।